सब बोल फिर के चल गेलै। अब केना के की करबै? पेट में दाब न रहिए 5 साल से। अरे साले, अरे सुनना है ना? बैंक ना पकड़ा से, बैंक ना पकड़ा से माता कहीं का। सब बोल फिर के लगा चल गेलै, फेर मार खेल जा। सब आदमी के खेल जा ना? ओ लागा दादा मालवी। लागा जिंदगी में चल छै। बिना साग सब्जी के नहीं खेते। गंगा पछुआ में लड़ गयो, फिर के लगा चल गेलै चलवा। मोबाइल धर के तो मोबाइल मोबाइल से भी फरा दे चले हिसाब से बुझ ले। तो कथी के बोल जाते हो ई बाबरी का सरदार बने के कोई बाबरी है तो तोर बाप मर गेल जो। और हमरा बाप ले चली ना तो सब उखाड़ के अबली आ दाढ़ी में बना दो। वो जल्दी जल्दी देखिए मुर्गा नहीं नहीं भी मारो तो भी घुसका 32 से 32 के दाम निकाल दो तो बुझ ले। ना यार कितना हमें नहीं होना चाहिए ना जा के कुछ लामू चित्रण दे लेना सबटा के छले मिल गेल छै। कुछ किन दे छै ना सीसी का पीने छै यार सीसी का पीने छै। ला हमर कम चलाओ ला यहाँ कोनो चीज देखले ला तुरंत लग लेना चल रे मेरा टेंशन मत उठ तो कौन बाबूजी ना अरे मारे वाले दिन ना हम बजाओ तो मारे रे तोरा जान घुस देबो वो गोरा सब घुस गेलै ने चल गेलै। हम हमरा तो पीट के अपना दी छै। आ तो मोबाइल में घुसल छी आ मोबाइल में घुसल दे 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 हम लोग बोल के देखी के मोबाइल दे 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 मोबाइल ले मोबाइल ले मोबाइल मोबाइल में मिल छोड़ा दे बोल चल जल्दी बोल जाते। अरे मोबाइल ले तो भूख ने लगी थी बड़ा समस्या ले चल जल्दी ले चल चल हम जल्दी तो उठ तोर बाबू के पता ना तोरा हम मार्बल घुसा दे छी उल्टा तो सब कुछ ले उठ ले खाली तीन से भी करते उठ छिल हो गई जुल्फी के बना छी सब सब फूल लगा के चल गए। अरे चल लगा चल गए दादा चाहे देखी ना आज मां जान छै देखी कने हां बना के की करबे हे भगवान हे परमेश्वरी हे माता हे भगवान दादा छोड़ बाबा की चले दादा ये तुझे लोग धारे दे मोर गाछ दे दे हे परमेश्वरी कथी ना दे तो खाली जे फिर के कोई दादा दादा चोटी करबे खाली तुम चोटी करबे बाई कई कर अरे बात का दे ना बात दे दो मैं मैं हम गार्डन छोड़ा हे भगवान हे माता निजी में हो गए खुद के बोला चोरा का घर पे भेज दिया हे परमेश्वरी वो हम तो हो छिटा में मरगा बना हे माता ओ तेरे वाला चोरो दादे हो कनियो देर मेरे खड़े हो बाई कई का बिना साग सब्जी के खेले करते कितना तो बोला लग गई चोक फसा खाली तुम कभी करते एगो बात हो हां कहिया अपना भी के तेरा का नजर हो गेल को रोपना रे पुत्र तो नहीं रुकावे पहले रोपने दे छी अपने तो और दे पहले सब पहले दे दे अपन वाला वो खून नहीं भरा अपन ये खाई के चोरा का सखे में पानी भर कर ओ हम जाय छै चल से तो सुरेश आना ओल गम के चला ये छोरा नहीं लागे रे ओकर बिना बोले तो नहीं रोप लेकिन फेंकत नहीं छले आ उने छागल बड़का बड़ा आदमी है। हां अगर बड़ बड़ी चिकन ओल गम में के गम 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 एक दिन हमरे खिले दे रहे हो हाथ में से छूटे छले वो तेरा लगे फंसी नहीं छले। कहां ना नहीं जाना लगो वो खून के लागे चल कहां ना नदी वो खून के सब लागे चल गेल चलबा आ कान फूट जेते त केना के लगे फेर। अरे छोटा छोटा से लागे दे ए पूछती ना ओकरा से यहां नहीं फट के बेच लेना हो तीन से दिमाग तेरे दूध का हम घर पर भी कहाँ केना छोड़ा करना हुए छै ना ना हमरा बात की करल जेबो की करल जाइ छै फेर ना गाया दारू भांग पी के त बरन में हुसा होई गेल छै। तू बेसी बुझै छी तू मतलब तू हमर बाप तू हम तोर बाप तो क्या बोल कहबो हम ना करी छी हम बेसी बुझै छी तू बेसी बुझै छी तू बेसी बुझै छी क्या होता है को तो तोरा पे दुखिए छी तू बेसी नहीं बुझली कि ना बात छी हमर कपार बनै छ सब कहि दै छियो बहुत छोरे कपार पर बनाना छोड़ दे घुमे नै छियो बुझली कि ना मेला लागे छै घुमे ला एक दिन अठो दिन बहुत फोन कर देली केन कह दिला अभी कह दियो तो उ जाइ छी नै मेला वो ले तू घर खोल ले मेला पर हमर की कहबो तोरा जैसे वाला के पैसा नहीं बाकी छै आ ताबे देखी तू झरबा भाग बस त हम अथी त मिस्त्री भए गेल हो ना। मिस्त्री है छी छिरी भाई से मैं तो खेलती है ना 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 जैसे लगा के तो पैसा बढ़ जाए छी। तोरा बाप किन के ना ना गा अगर ना तोरा बाप किन बना तन छठ होगा। हमर बाप का किछो नहीं किन दे रंग पर होरिया पर जीवन देखले छी रंग देवरा ढोरी चटना बा ओ छोड़ा दे मारे छी बौआ रे बैठ के एलो बैठ के एलो बैठ गेल। अच्छा पूछै छी बौआ रे तो कत गेल बिचार पढ़ी गेल पढ़ल गेल रो छी ए किताब कहाँ गेल? अरे किताब कहाँ से पढ़ल जल्दी पर देख दे सकल बलम ना बनै छी खेसारी लाल हैं खेसारी लाल बनै छी गाना करते आबै छी मारै छी करी मारबो नै तोरा फ्री आदमी पार हैं गाना गाना कोन गाबै छी गाना कोन गाबै छी ठोरा थोड़ी हैं आ लोरही मारबो तोरी त पूछ ले तू छाती के हाल सब और खूब लगा के चले गेलै छोड़ा देखी पे। अरे बाबू काटी ले ली हम मार के तो पगला उड़ा देल को हैं उ बाप के नटरा छी कथि कहै छी दुनू भाई? हमरा लोग कहै छी कोच चला लागल हमरा लोग बड़ी चिकन लागै छै। तोरा कहाँ की लगै छै? अब हमर कलेजा देखी कैस के लागे देखी चीर के देखी लागे बुझी होले होल लागे हमर कलेजा देख के बुझी गेलै चलवा आबे हैं ई दोस्त बुझी लगे छै आदि खुदा के छी खुदा के हैं। अरे देखी मेरे काम ताने ने सुन भाग रे बड़ी कैसे मार लगे कथि कहै छी दुनू भाई? ए देख तू बात छी पैसा आदमी कहे मर जाला हो जिंदगी सा। ए बाबा हम बोलबे करते बुझली कि ना मुंह केहन लगे केहन मुंह लगे छै रे? सलमान खान तोरा मुंह से डरबल छी छिन बात हमरे बोलो मारबो न भूसा फाड़ देबो से बुझ ले। अरे अरे चल ना करो मैया का इलाज करे कोई नहीं खाए ले नहीं खाए ले देते। कथि कहै छी दुनू रे? कथि कहै छी रे? अरे ई चीज कचरा कनि निकल ले गरी रे हम बहुत छी घंटे पर नहीं ले रे। अरे माय भूखे भाई दलिया के जो बोल खून के लागे चल मैं ले दलिया को दू चार घुसा दादा मन शांत है दादा। हां पर बाप मोबाइल तक ना रहता बाबू हमर बाबू और मोबाइल लगे तो कत रहता हमर बाप हम तो रहथियो फलाइट पड़ी थी ना बाबू। ए साला मार तो थापर तो सुन ले ना बस ठीक है मतलब सुन ले बुझली कि नहीं? हमको अच्छा लो हम छी अरे 50 करोड़ भऽ गेलै हमरा ने के कुकरो लगा ले सकते नहीं छी तेरे बात नहीं छै रे प्रतिष्ठा वाला बनै छी त पाती एकरा हमको हम सुन थोड़ी गाड़ी छ ना कहीं। अरे वाला करिया सब कुछ छी तो बुझली कि ना गोरका आरू हमरे पर छी हमरे पर हमरे पर छी अगर बोल को हम से नहीं बोलते हैं। हे भगवान हे सजी मैया असली बाबे रे से छै बाबो को अच्छी नहीं छै। हेलो बस कोना दिन छठी महारानी के सुनै छ कोई का है ना सुन तो ना सुन पर किया ना मेरे सुनने के जीवन सुनने के तो मेरी साथ में घरा बनल छै। अरे बात है तेरे नहीं तो बेटा छै अरे हरे गोरा तो एकटा गप कहबा एकटा गप कहबा की तू कहली ना से हमर बाप मोबाइल लेके छलै हमर दस छै अतऽ किया छै देखी तोर के भाई बन हम लोग भाई नहीं छै बनल हम लोग टाइम नहीं ने है एक मोबाइल ले हम सीवाला हॉर्न लगेने रहे छलै मुर्सिया रहा मखना करियो पुरना टोल के लोग अनाउंस करे तो जाइए। हम गेल छलियै नंबर हाथ कॉल फोन करने दिया ना सुबह जुमा जुमा दू जुमा बोले कि ना पहले बाजार टूट जेतै ना लाज अपन हाथ दोनी हो गोड़ा के बस गोड़ा के कोई रखने छियै हम अपना बात कर रही छियै अपना बात हमरा लग सुन तो लोग तो थोड़ा भेट नहीं रखने बाप के चिंता नहीं करे छियै। अरे अरे खराब हो गया खाली जन्म ये करो ना पागल छी हम अगर ना देना। हे भगवान हे सब दिन माता उठा ना हमरा उठा ना हमरा खदिले जीते दिन में तू से हे परमेश्वर माता उठा ना हम उठा दो हे परमेश्वरी माता हो लाठी दू दिन में मेरी हेल्प कर दे हो परमेश्वरी माता हो हमरा बाबू कौन कोला को हम भी तो गेले तो कोने गेली रे बाबू का हे हे अच्छे को देख ना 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 मार देना तो मार देना भाई सा बजी ना के मुंह फाड़ दे तू हम तो लोग मारे पार ले भाई कोने से रेड लोगो तोड़े से बार लाठी नहीं लेना ठीक है लाठी अरे तोरा के मारे वाला ना ना बाबू हां अब हम क्या करता बता हम एक नंबर समय आता हमरा बियाह के तोरा कन्या के दे देबे अब बुर बात ठीक है तो हमरो प्रतिष्ठा नहीं रहती तोरा जन्मयो गाना तुम तो भी कुछ पता नहीं हो हो हां कत प्रतिष्ठा हो हमरा की दे हम जो हमरा की दे की दे दे हमरा की दे की दे हमरे धिया पुता हे भगवान हे मालिक हे सदगुरु हे देव हो बोल ओ बाप के प्रतिष्ठा की हे लोग सब कुछ दुनिया में की कैसे प्रतिष्ठा की गल है हमरा एक दिन जूता लाके दुनू बेटा मैं ले हमरा तहन पे हम चीज के चीज किन के लग जरूर किन के लग कत बताइ दो एगो कैसे प्रतिष्ठा थे एगो कहै छै हमरा विचार के छी नहीं जाता में मार घर में मारिया तो आता जा तोर के हो तोर बाबू जूता किन हो कथी ले कहलियो हमने कहलियो लोग सुन जा हमरा बाबू चाम के जूता पीने चले गए चाम को तो ले के तो बुझ लही जवान अंदर रह जाए कहै छै कि जो बुढ़वा छोड़ के गेल छलो एक लोग ना खैसा लिख दे छै कथा देबी छै वो पुरना जमीन हमरा के बहुत जमीन दे रे बुझली ना अगली गांव में जमीनदार का देती है ये वो पछवार में पछला ना करा तो खेत में धान ना तुम जा रहे रे बुझली कि ना तब तक के हम ना हम पछवार में हो गए हो हो तोरा दादा वाला चाम वाला जूता करिया निशान छै कोन दे और जूता मारने छै ना गाँव ये अरे के बजी बोल बड़ी चिकन लाइट देख लगी बजी वाह जे तोरा दादा वाला जमीन तो नहीं लेते बा बाबू तू कहै छी हम बुढ़ा सादा छी ओमे लाम टेम लाके पकड़ ठा छलियो तो ये ना बाबू चले लाल चंद लाके बाछी के पकड़ना हमरे बाबू के धोती पकड़ना हम कना घोड़ा कनी देखा दे तोर के देखा देबो तो बुझै छी तोर के प्रतिष्ठा छो इज्जत छो हमर को छले बेटा हां किन देखे कनी तो कते नहीं कनी हे भगवान तो पहले सुन प्रतिष्ठा सुनै छै ने तो तहन बेटा आउ छै जन्म नहर चौक कोन नहर चौक इब्राहिम का नहर चौक पर इब्राहिम के नहर चौक पर हां हां अब बाबू ए छोड़ा देखी तो हमरा की कहै छै सरकारी छै हां तेरे के संख्या के दूर के दिल हमरा बता बुझली कि ना हे हे कहो तो बाबू ए गलती छा गेल है ये छोड़ के बेटा हो अधे छीन लिए हां अधे छीन लिए हम नहीं छीन लिए ना देखो तेरे के पीछे है हम ना हमर बाबू का बाबू मर जा हमर बाबू के बाबू मर ले थे बुझली कि ना जीते ले छे तो बाबू है पर सार मर जा हमर साथ में तोरे सार मर बाबू तू हमर साथ के बुझले छी मम्मा है तो मम्मा बुझली कि ना अभी का भोजन में की बदला के